पुजारी रहै छथिन, पंडाजी रहै छथिन, ओ बाबाके पूजा करै छथिन। कतहु देवस्थान अहाँ चलि जाउ, कतहु जाउ तऽ देखियौ जे कतेक सबेर छलै हँ जे पंडाजी पूजा करै छथिन बाबाके। बस एहिमे भाग लेलहुँ, बहुत नीक लागल। आओर हम अपने वीडियो बना रहल छी, कियाकि हमरा सङ्गे जे आओर सब छलथि सब हमरासँ सीनियर छलथि हँ, ताहि दुआरे हम अपने पूजो केलहुँ, अपने वीडियोओ बनेलहुँ। तऽ ताहि दुआरे हमहूँ तऽ ओतेक एक्सपर्ट नहि छी, लेकिन जेना तेना सोचलहुँ अहाँ सबके झलक देखा दी। जे जे नहि आयल हैब से एक बेर जरूर आयब, आओर जे आस पड़ोसके छी से तऽ हमेशा बाबाके दरबार जेबे करै छी, हुनकर बचपनके याद सेहो ताजा भऽ जायत। ताहि दुआरे हम सोचलहुँ जे हमरा वीडियो बना लै छी। तऽ देख सकै छी अहाँ सब जे पंडाजी पूजा अर्चना कऽ रहल छथिन, तऽ हमहूँ से सबटा देखलहुँ। बहुत सुन्दर जे मौका लागल। साक्षात देवाधिदेव महादेवके जखन कृपा होइ छै तखन कहल जाइ छै अपना सबके जे अपने डोरी लगा दै छथिन। अहाँके नहियो कोनो नियार भास रहत, नहियो कोनो अहाँके रहत जाइके, तऽ ओतऽ अहाँ पहुँच जायब। तऽ भोरे भोर सेहो बहुत सवेरे पहुँचलहुँ। पहिल पहिल पूजा ई बहुत भाग्यसँ होइ छै, किएकि लोकके ओतेक सबेर नहि पहुँचल होइ छै कोनो मन्दिर परमे। आब खास कऽ कऽ घर परिवारके पहिले तऽ हमसब बहुत जाइ छलियै। हमरा सबके जे नैहरमे छथिन भैरव बाबा नजदीकेमे, बिदेश्वर बाबा, गौरी शंकर स्थान, तैँ हमसब तऽ अन्हारे जाकऽ पूजा कऽ कऽ आबि जाइ छलियै। लेकिन आब ओ समय नहि रहलै, जहन घर गृहस्थीके भार भेट जाइ छै तऽ सबकिछु बदलि जाइ छै।